हँ की ठीक रहब? ठीक अहाँ सब रहऽ देब तखन ने। की एगो जे गेल छी गर्दनके ढोल बनि कऽ छोड़ि कऽ ई जे हर घड़ी जे खाय लेल जे घिनबैत रहियै ई नहि खायब तऽ ओ नहि खायब। हँ एखन ओ मुर्गा खेतै आ रहतै पैसा तखन ने। हूँ नहि कमेतै खटेतै नहि। हँ ठीक छै राखू। की हँ कथी सौंसे भैया के गाँव जे शिकायत करैत रहै छै भैया माने के तऽ फोन छोड़ू कऽ ने कऽ के अहाँ जे सौंसे गाँव जे बेन बाँटै छियै लोकके जे कहै छियै जे हँ हमर भाउज नीक निकुत बना कऽ खा लैए हमरा नहि दैए। हँ तऽ कहब आंय यौ ने की नीक निकुत बना कऽ हम खा लेलियै अहाँके नहि नीक देलहुँ न माने हँ। नहि बनबै छियै अच्छा से खाली खाना एके माने मुर्गा कहै छी कहिया से तऽ ला दै हँ तऽ छियै आनि कऽ दियौ ने आनि कऽ दियौ ने नहि आबू हँ तखन तऽ बना हमरा दै पैसा छी। रहतै तऽ ला नहि देतू तऽ हमरा पास पैसा रहितै तऽ खुआ नहि दैतहुँ हम एतनि जे हँ तऽ खुआबै लाउ ने छलहुँ से पैसा नहि तऽ ले किछो आबै छी पैसा हमरा संग पैसो नहि अपने दै नहि छियै आ यऽ। कहै छै मुर्गो नहि हमरा लाबै अपने दूध वाली के पैसा दै के यऽ दूध वाली तकेता हँ केने छल ओ हमरा अपने देखा नहि यऽ पैसा देखाबा के लेल अहाँ दूध वाली के नहि से पैसा दै छियै अहाँके देखाबैके लेल हँ हूँ हे यौ कथीके अहाँके डर होइए हमरा हँ कथी कैला लेल डर अहाँके देखायब डर होइतै तऽ लेबे करतै अहाँ तेँ ने कथीके डर से कहू ने। हम कमाइ खा कमाए कऽ हमर घरवला खुआबैए घरवला परमे छी हँ अहाँके कथीके डर हँ हैत तऽ हमरा यौ एहिसँ हमरा दुःख हँ दिअ दुःख दिअ दुःख दिअ एतेक जे मुर्गा हँ खायके मोन करैया ने तऽ जँ काम करू ग मेहनत करू ग हँ तऽ तखन आनू कमाइते ग तऽ अहाँके तखन बना टोकबो दै नहि छी। करितहुँ अपने ले अतियै हँ तऽ जाउ ने तखन लऽ आनू ग ने किया टोकै छी। एगो मे हँ दूगो लगा के किया भैया के टोकै कहै छी छी से ने कहू ने। माने अपन गलती नहि कहै छै अपन हमर गलती अपन कहै गलती छै हम की कहबै अपन गलती की हँ कहबै तऽ हम अभिये तऽ सुनलहुँ हूँ? हँ माने हमरा हम पास रहत तखन हम अहाँके मुर्गा खुआएब ठीके तऽ कहलियै हूँ ठीके ने कहलियै जखन मनसँ हमरा नहि देतै तखने ने हम अहाँके मुर्गा माछ खुआएब। नहि पैसा नहि हँ भेजे आ भैया जोड़ि कऽ आँय जे भेजे भेजतै नहि तऽ हम पैसा कतऽसँ हँ तऽ रोज रोज हम कतऽसँ मुर्गा माछ खुआएब आइए तऽ 10 दिन पहिले तऽ खेनहिए रही मुर्गा। तऽ हँ 10 दिन भऽ गेलै रोज रोज तऽ नहि जाउ ने मानै तखन दस कमा कऽ लऽ आनू गऽ तकर बाद रोज हम हूँ मुर्गे दऽ करब जाउ बड़ कमा कऽ खिया आनू गऽ। खिला दै छियै रोज हँ रोज कतऽसँ 10 दिन किया भऽ खुआ गेलै तऽ देब ओहिके घोसि रहल छी कथी ने कथी खुआ देब से कहू ने अहाँ कहियो आनि कऽ दै छियै कहियो इहो होइया जे 1 किलो हे आलू तऽ एक हँ किलो नमको आनि तऽ कऽ हमही खा देलियै लै छी हँ आँय मुर्गा हँ हमही खा लै तऽ छी हम किया खुआ देब से कहू ने। हँ तऽ एनते फेकब नीक भेल कथी ने आब फेकब कथी रोज आब फेकब एनते फेकब देबे नहि खायब करब नहि देबे नहि करब तऽ अहाँ फेकब खाउ की ने देबे नहि करब हूँ खायब नहि तऽ देबे देबे नहि नहि करब तऽ करब खायब की। माने हम शिकायत करै छियै तऽ हँ बड़ हम खराब आ अहाँ जे फोन पर एगो मे दूगो हँ लगा तऽ के बोलै छियै तऽ कहबै नहि ने कहबै ने घरवला के हूँ अहाँ जे कहने छियै जे ओतुका मौगी सबके जाके कहबै गऽ नहि बुझलहुँ अहाँ ने। छोड़ि दै छी हँ अपन घरवला के कहै छियै बुझलहुँ बहुते दिन भऽ गेल आब जाउ हम देबो नहि करब खाय लए हँ तऽ अहाँके अपन हँ तऽ अपन देखियौ व्यवस्था कऽ लिअ अपने जाउ। व्यवस्था कऽ लेबै हँ आब कऽ अहाँ लिअ भरोसे हँ नहि है कऽ बहुत लिअ भऽ अपन गेलै व्यवस्था। जाइ छियै अपने कमेबै हँ होटल मे जाउ खेबै आ जाउ ने होटले अयबो नहि खा करब लेतै हम घर आ कहै नहि छै एबो अकेले नहि खायब करब। अकेले बना के हँ अहाँ तऽ खायब खेबे करब हँ अकेले जे मोन हैत से अकेले खायब जे मोन हैत से अकेले हूँ बनायब तऽ वही अकेले तऽ खायब। चाहै छियै हँ तऽ चाहब नहि कि तऽ एहनते बेज्जत करबै ई जाय मन अथी घर हँ से तऽ चाहबे करै छी आ चाहबे करब हूँ चाहबे करब हँ जाउ तऽ अपना रह व्यवस्था रह करू कोनो अकेले अहाँके नौकर नहि छी जतऽ अहाँके केओ नौकर नहि यऽ जे कमा कमा कऽ खुआएत है बना ताहिमे बना कऽ कथी देत। नौकर के बात हो गेलै हँ तऽ नौकरके बना के बात हेतै खाना दै तऽ छै तऽ अहाँ नौकर दियौ के ने बात अहाँ दियौ ने कमा कऽ खुआबियौ ने हँ भाय कहियो 2 महीना 6 महीना बैसे लेल कहलहुँ जाउ एतेक फापड़ यऽ जाउ कमा कऽ हँ देखियौ। नहि जेबै हँ भैया लग हम अकेले नहि कहीं जेबै नहि कहीं आओर जेबै जेबै हँ तऽ बहुत जाउ ने तऽ जाउ ने बहुत से कतऽ निकल जाइके तऽ।